तो देखिए अभी मम्मी का शूट चालू होने वाला है। ये देखिए। कुमारी मिथिला के दुलारी पाहुन हमर रघुबर धनुधारी, पाहुन हमर रघुबर धनुधारी। अखन कते ने शादी बियाह के लगन चलि रहलै हन जे हर तरफ डीजे बाजा बाजै छै, जेम्हर देखू तेम्हर बियाहे के लगन, जेम्हर देखू तेम्हर बियाह। गाँव घरमे जतऽ देखिए तऽ किनको बेटीके बियाह, किनको बेटाके बियाह, लगै छै कि रामे सीताके बियाह भऽ रहलै हन। हमरा तऽ बड़ नीक लागै है। आ एतबे नहि, जते टोला पड़ोसामे बियाह जे होइ छै किनको बेटीके किनको बेटाके, तऽ हमरे आबै छै कहै लए, ये दरभंगा वाली अहाँके बड़ नीक नीक गीत अबै है, चलू ने कनि गा देबै। आ नहि जे जाइ छियै तऽ जेना घाय लगेने रहै है कि आब दरभंगा वाली एतै तऽ गीत शुरू करबै, आब दरभंगा वाली एतै तऽ गीत शुरू करबै। आँय, आ जेबै केना नहि, गाँव घरमे जे रहै छियै आ नहि जेबै तऽ फेर केना होतै? हम केकरोमे जेबै तहने हमरोमे एतै। ताहि दुआरे एगोके बियाह हो गेलै, जल्दी जल्दी जाइ छै घास काटि कऽ, आ कटबो नहि केलियै हन, घास कमे छलै, रौद भऽ गेलै, साँझमे लऽ अयबै, तब तक जे छै के हरदी उर्दीमे जाय पड़तै। जाइ छियै आ काटि कऽ लऽ आयब। चल बुझियौ ई के काने है? हैं? आ ई तऽ लोग है जेना गैया गैया, एकरा तऽ चिन्हबो नहि करै छियै। आँय, ई तऽ हमरा गाँवके टोला पड़ोसाके लगबे नहि करै है, ई तऽ अलगे लगै है। आँय, ई केकर बेटी होतै, के होतै, ई कोन है, किया पूछै छै की है। ये दाइ, ये ए अरे हमहूँ अहाँके तरह एक इंसाने छी, कथी लए कानै छी, की भेल बताउ ने। बुझियौ ये ये के छी अहाँ? आँय, आ की भेल हन जे अहाँ एना कानै छियै जंगल झाड़ी बोध बान्ह के रास्ता पर? आँय, की भेल कहू ने दाइ, कहाँ से एलियै हन, अहाँके घर दुआर कतऽ है, केकर बेटी छियै? हमरा केओ नहि छै। केओ नहि छै? नहि। आइ एना केना अहाँ कहै छियै कि केओ नहि छै? आँय, किनको ने किनको तऽ बेटी जरूर अहाँ होबै, किनको बहिन तऽ जरूर होबै। आँय, हम अनाथ छियै। अनाथ छियै? बुझियौ हे भगवान, केहन केहन इंसान सब छै। बुझियौ तऽ कहै छै अनाथ छियै, अगर अनाथ छै तऽ किनको तऽ बेटी जरूर होतै, कोइ तऽ जरूर पोसने होतै। कहली अनाथ छियै, अहाँके बाबू माय नहि है? बाबू माय मरि गेलै हमरा। बाबू माय मरि गेल? हाँ। बाबू माय मरि गेल तऽ घरमे आओर कोइ फैमिली नहि है? केओ नहि छै। मायके अपना एगो बेटी छलियै, ओ मायके हमरा बेमार छलियै, हमर माय ओ दुनिया छोड़ि कऽ चलि गेलै। आब हमरा ई दुनिया नहि केओ नहि छै, केओ नहि। हे भगवान, देखियौ माय ने छोड़ि कऽ चलि गेल। आँय, गाँव घर तऽ होत, घर दुआर तऽ अहाँके होत ना? आँय, कि घरो दुआर नहीं है? आँय, बाप मतारी मरि गेलै तऽ गाँवके समाज से हमरा बगला देलकै। ई दुनिया नहि केकर के होइ छै, बाप मतारी मरि जाइ छै तऽ। बात तऽ सहिए कहलियै कि माय बाप से केकरो बढ़ि केओ कऽ नहि दुनियामे केकरो कोइ नहि छै, लेकिन घर घरारी है आ सबटा जे छै घर घरारी सब अहाँके की भेल? घर आर तऽ दुआर तऽ होत ने, कब्जर कऽ लेलक? छलै घर दुआर, मगर दियाद हमर सबटा लऽ लेलकै, सबटा बेमानी कऽ लेलकै। हे भगवान, बुझियौ हे महादेव, केहन केहन दुख के पहाड़ तोड़ै छ इंसान के, कतेक ई मुसीबत दुनिया दै ने छै। आब केकरो केओ नहि छै, हमरा केओ नहि छै दुनिया ने। ओहि बेचारी अबला नारी के बुझता, एहि बेचारी चौर जवान है, ई चौर चाचर में बौआई है। आय, दिन समय खराब है, अगर जे कोई गंजेरी भंगेरी नशेरी सब एकरा देखता तऽ मौका के फायदा उठा लेते, किछ से किछ एकरा साथ कऽ देते। आँय, बुझियौ तऽ एना जे बेचारी बौआ है, देखो सुने में बड़ा सुंदर है। आँय, बुझियौ तऽ ई चाँद सन के टुकड़ा मुँह लऽ कऽ आँय, आ यहाँ एना चौर चाचर में बौआइ छी। आँय, अहाँके डर नहि होइए? आँय, जब बापे मतारी मरि गेल तऽ के हम दुनिया ने रहि के की करबै? हमहूँ मरि जेबै, से ने बढ़िआँ रहतै। अहाँ बुझियौ बुझियौ केहन बात बाजै छी। ये कथी लए मरब? मरै छै ओ कायर आदमी। आँय, अहाँ कोन गलती केलियै हन जे मरब? आँय? हमरा लागे कुछ नहि छै, ई उठ, कुछ उठ, नहि। एहन करू, कहली कि बुरा नहि मानब तऽ हमरा घरे चलब। अहाँके घरे, अहाँके घरे हम केना जा सकै छी? आँय? बुझियौ, हमरा घरे नहि जयबै तऽ अहाँ कतऽ रहबै, कतऽ खेबै पीबै? के देत अहाँके खाय लए? आ कहाँ से खाइ छियै अहाँ? हम भीख माँगिके खाइ छियै। भरि दिन कतुक बौअयली आ साँझके कोनो गाछी वृक्षी ने जाके सुति रहली। केओ नहि छै हमरा पास। हे भगवान, अते सुन्दर लड़की हो कऽ आ भीख माँगि कऽ खाइ छै। आँय? हे विधाता, तोरो अलगे खेल ह। केहन केहन विधाता रचना रचे छह तू। आँय, बुझह तऽ अते सुन्दर लड़की हो कऽ केकरो दूरा दरवाजा पर जेतै भीख मांगे? आँय, के देतै? आ की होतै एकरा साथे? ऐसे बढ़िआँ एकरा जे आओर किछु आगे दिक्कत होय, ताहि चलते हम चाहै छी कि हम एकरा अपने घर लऽ जाइ छी। आ एहन होतै कि एकरा नहि कोइ है। हमरो देवरके कोइ नहि है। जहियासँ ओकर कनियाँ मरि गेलै तहियासँ बेचारा अपन कनियाँके शोकमे सोगायल रहै है, न खाइ है न पियै है। आ हमरा कोनो एहन लड़कियो नहि मिललै जे ओकरा दोबारा हम घर। कहली कि बुरा नहि मानत, एगो बात कहू। कथी कहू ने दीदी, की कहऽ चाहै छी अहाँ? कहली कि एना तऽ अकेले अहाँ अनाथ छी आ कोइ नहि देखभाल करे वाला है। आ जर जवान हो कहाँ कहाँ भागब, कहाँ बौआयब? आँय, दिन समय खराब छै, बुझलियै? हँ, तऽ हम आ की तऽ देखै करबै? छियै घर से लड़की सबके उठा लै छै। आँय, आ केहन केहन देखै छियै टीवी मोबाइल सबमे चलल छै हवा। आँय, आ यहाँ तऽ लड़की एते सुन्दर छी, ताहि दुआरे कहै छी हमर बात मानू आ हमरा घर चलू, बुझलियै? आँय, चलबै अहाँके घरे? हँ। अहाँके परिवार सबके घर वाला बाल बच्चा कुछ नहि कहता कि नहि नहि, हमर दुल्हा छथिन ने से परदेश रहै छथिन आ देवर जी हमर ने से एतहि रहै छै, बुझलियै? लेकिन बड़ा नीक छथिन, बुझलियै? आँय, आ यहाँ जे हमर छोट बहिन जकाँ रहब, जते दिन अहाँके रहैके रहत रहत। आ जहिया अहाँके मन जे हैत ने तऽ अहाँ एहन करब कि हमर देवरानिए बनिके रहि जायब। अहाँके देवरानी? हँ। खैर चलू, घर पर चलि कऽ बात करब। अखन जे छै अहाँके भूख तूख लागल होत। हमरो जे छै मालके घास लाबै लए गेल छलियै, नहि भेलै घास।